प्रणाम, हम छी विपिन झा और अहाँ सब देख रहल छी मैथिली पहिल chat show, not a chat show, Maithili पहिल चाट शो गप सरक्का। और गप सरक्का में आजुक पाहुन छथि से एकटा अभियंता छथि जकरा हमसब इंजीनियर कहै छियै, एस्ट्रोलॉजर छथि, गहिरगर कवि छथि आ संगे वास्तुके ज्ञान सेहो रखै छथि और सबसँ नीक गप जे स्वीट कपल सेहो छथि ओ। तऽ अहाँ सबके सीधा मिलबै छी हुनकासँ। प्रणाम भैया। प्रणाम। प्रणाम भाभी। तऽ हिनकर नाम भेलनि श्याम झा और धर्मपत्नी छथिन रंजना झा। श्यामो लगबै छियै बीचमे? लगा दै छियै कखनो कखनो। कखनो कखनो। सिचुएशन के हिसाब से। तऽ पहिले कहै छी हमसब प्रोग्राम चालू करैसँ पहिले जे किछु गलत लागै तऽ छोट दियोर समझि कऽ माफ कऽ देब, भाय छथि तऽ माफ करबे करता। तऽ पहिल क्वेश्चन अहीँसँ करब जे अहाँ जब भैयाके पहिल बेर देखलियै तऽ अहाँके केहन लागल, हँ हिनकासँ शादी करबाक चाही कि नहि करबाक चाही? नहि नहि, जहन पहिले देखलियनि हिनका तहन लागल कि नहि। किया, इंटरेस्ट नहि छलै? नहि, इंटरेस्ट नहि, मतलब ओहन फीलिंग नहि आयल पहिल बेरमे। पहिल बेरमे नहि आयल? तऽ कखन जाकऽ सोचलियै नहि हिनका संगे शादी करबाक चाही? जहन पहिल बेर हिनकर मैसेज एलनि तहन। की यौ, की मैसेज केने रहियै? से तऽ अपने कहथिन ने। की मैसेज केने रहै? आब ओ एतऽ बतनाइ कनि ठीक नहि लागै छै। नहि, जनता छथिन, मोन बढ़ै छै हिनका सबके, बढ़ैया मोन अहाँ सबके यौ। अहाँ कहियौ कनि। हँ, कहबाक चाही। अहाँ कहियौ। एगो कविता लिखने छलखिन हमरा ऊपर, नया नक्शा के ऊपर, जे हमरा बहुत इम्प्रेस कऽ गेल, ताहि दुआरे। कवि सब जे होइ छै ने से इम्प्रेस करि कऽ कविता लिखै छै, ई चीज हम बुझि सकै छी। जीवन कमल ई पहिले पहिल कवि छलखिन, ताहि दुआरे। अहाँ कहियो सोचने रहियै एते सुन्दर धर्मपत्नी भेटती हमरा, कन्या भेटती? नहि, से तऽ नहि सोचने छलियै, बादमे पता चलल। मतलब कपड़गर छी? हँ, बड़ कपड़गर, धरगर, धरगर ने। धरगर छियै कहि सकै छी। कविता जे छै से के लिखलाके बाद अहाँ एगो चीज होइ छै, अहाँ ई कहू जे कवि सब जे होइ छै से अपना बहुत नजदीक जे होइ छै ने तकरा पकबै छै, और शादीके बाद जे छै अहाँ नजदीक भऽ गेल छियनि तऽ हिनकर कविता सुनि सुनि कऽ अहाँ सब पकै छियै? किछु कविता एहन होइ छै जे पका दै छथिन, नहि तऽ किछु कविता हमरे पर लिखै छलखिन पहिले, आब तऽ नहि लिखै छथिन, आब पुरान भऽ गेलखिन। आब क्या लिखबै, आब तऽ घरेमे सामान छै। ताहि दुआरे। लेकिन आब कनि कनि पकबै छथिन, पहिले तऽ बड इंटरेस्टिंग लागै छै। पहिले तऽ दुनू आदमीके बधाई जे बौआ भेलै। पर अहाँसँ ई क्वेश्चन अइ, अहूँसँ सेम ई क्वेश्चन जे बौआ जहन भेल आ डॉक्टर जहन अहाँके इन्फॉर्मेशन देला जे बेटी भेलै तऽ अहाँ दुनू आदमीके पहिल रिएक्शन केहन रहै? एक्चुअली हमरा रिएक्शन छलै कि हमरा पहिने कहलकै कि बेटी भेलै तऽ हम सबसँ छलियै कि हम जितलहुँ। जितलहुँ एहि दुआरे कि पहिनहिएसँ सब गोटा छलखिन अपोजमे, मतलब कि ओ सबके अनुमान छलनि कि मने बेटा हेतै, बेटा हेतै, बेटा हेतै, आओर हम कहने छलियै कि बेटी हेतै, आओर सएह भेलै। तहन हम टुकड़ा भऽ गेल रहियै फैमिलीमे, अहाँ बेटी आ ई सब। नहि नहि नहि, सब हम दुनू गोटा कहै छलियै बेटी होइ छै। हमसब बेटीके नाम सोचने छलियै कि हेबाक चाही, आओर ओकर अलावा बेटाके लेल सोचने नहि छलियै, नहि किछु कहने छलियै, तऽ बस बेटी फाइनल छलै, बेटी हमरा सबके बेटिए चाही। चलो जखन देखलियै तऽ हमसब कहलियै कि जे सोचने छलियै ओ हमरा सब लग आबि गेलै, सीधा भगवती आबि गेलखिन शारदा। भैया देखियौ, अहाँ इंजीनियर छियै आ बियाह दान भऽ गेलै, क्वेश्चन पूछनाइ जे छै से बने नहि छै, तैयो पूछै छी, तऽ प्रेम त्रेम भेल बियाहसँ पहिले? यदि इंजीनियरिंगमे या इंजीनियरिंगके बाद? बियाहसँ पहिले, आब इंजीनियरिंगके बाद बुझियौ इंजीनियरिंग। एक्चुअली हम छलियै मैकेनिकल इंजीनियर छै, तऽ मैकेनिकलमे एकोटा लड़की देखियौ, प्रमोशन अपन कऽ लेलखिन, मैकेनिकल इंजीनियर छथिन से। हँ, तऽ मैकेनिकल इंजीनियरिंगमे एकोटा लड़की नहि होइ छै क्लासमे। अहाँके यदि हेबो करै छै तऽ एगो लड़की, 60 गो भौजी के डरे नहि ने कहै छियै? 60 गो लड़की और सॉरी 60 गो लड़का एगो लड़की, और जखन यदि हेबो करै छै तऽ बादमे ओ लड़की नहि लड़का बनि कऽ निकलि जाइ छै। That means कि ओकरा आदमीके परिवेशमे जे सत्संगति गुणे धर्म, यानी सत्संगसँ गुण धर्म ओकर बढ़ि जाइ छै और लड़का भऽ जाइ छै। तऽ ओकरासँ प्रेम व्रेम तऽ नहि भेल छल, लेकिन हँ छला किया नहि, 2 3 गो 4 गो 5 गो तऽ मतलब कविते पर भौजी के अहाँ पटा लेलियै। आ बाकी एगो इंजीनियर ओहिपर से कवि, तऽ ई तऽ छलैहे कोनो। अहाँके भौजी एहन कोनो सिचुएशन, अहाँ देखैमे सुन्दर छियै नो डाउट, तऽ क्लासमे बहुत लड़का अहाँके पसन्दो करैत हेता, तऽ एहन कोनो नाम जे अहाँ हुनका लाइक करैत होइए? हमर किस्मत कनि एहि मामलामे खराब छै, कियाकि स्कूल छलै गर्ल्स स्कूल छलै, कॉलेज छलै गर्ल्स कॉलेज मतलब छलै। दुनू के कपाट टरगल छलै। और सुनू ने, ट्यूशन जायके जरूरत कहियो पड़ले नहि, कियाकि बड़का भाईजी हमरा सबके पढ़ा दै छलखिन, तऽ एहि मामलामे कनि किस्मत बेकारे छै। नैया डूबल पानी। नैया डूबल पानी। सएह छलै। एगो एक बार बैंक के क्लास गेल छलहुँ, पसन्दो आयल, तऽ ओकर से बात बनल नहि, तहन बियाहे भऽ गेल। अहाँके की होइत है भैया, भेटतै एते सुन्दर? आब की कऽ सकै छियै, ओ हमर किस्मत मे नहि छलखिन तऽ इएह भेट गेल। हँ, तऽ कतौ ने कतौ कॉम्बिनेशन बढ़िया भेल। हँ। बस। कविता से के पढ़ी अहाँके एते नीक अहाँ ओएह तऽ कविता आब जे से- किस्मत छलै से नीक छलै तेँ ने ओ नहि भेटलखिन, इएह भेटलखिन। अहाँके कोनो एहन घटना अइ बचपन के जे अहाँके सोचि के याद आबैत हुए? ऑर्केस्ट्रा तर्केस्ट्रा देखने छियै कहियो गाँवमे? नाच गान? नहि। दिल्ली मे कोनो? दिल्लियो मे। तऽ कोनो घटना जे खूब याद अबैत हुए, मिस करैत हुए जकरा, कोनो टूर, कियाकि लेडीज के हँ घूमे पसंद? हँ हँ, घुमनाइ तऽ हमरा बहुत पसन्द यऽ, लेकिन उएह छै ने, अपना सबमे इएह तऽ होइ छै, बियाह हेतौ तऽ बियाहके बादमे अपन हुनका साथे घुमिया। अहाँ घुमबऽ लऽ गेलियै कतौ? हँ। हम अहाँके सबसँ पहिले कुल्लू मनाली, ओहिके कनि जोर से बाद बजियौ ने। कुल्लू मनाली। शरमाइ छथिन। और ओहिके बाद फेर हमसब गेल छलियै वैष्णो जम्मू। वैष्णो देवी, जम्मू, ओतऽ हमसब अयो, तऽ बियाह केलाके बाद लोग जाइ छै वैष्णो देवी? नहि नहि, एक्चुअली हमसब छलियै कि हमर प्लान छलै कि एक बेर हमसब जेबै कि हिल स्टेशन, दोसर बेर भगवती भगवती या भगवान जैसा। आब हमर सबके बेर तेसर बेर हम गेल छलियै तऽ नैनीताल। नैनीताल, आ चौथा बेर हमसब जेबै वृंदावन। यानी कि कनि combination। पाप करू आ कनि फेर पुण्य करू, से वाला गप छलै। पहिले ई कहू, अहाँ दुनू आदमी से बेसी रुसै के छै? जे पहिले कन्फर्म, अहाँ की अहाँ? ई रुसै छै। आयो। बात बात मे एक बेर अपनो नहि नहि नहि, इएह रुसै छथिन कि एखन एखन कहि रहल ब्रेन छथिन। के लिए तऽ हम मनबै के नहि नहि छथिन? नहि, मनबै हमही छी, ई सुति रहै छथिन। केहन केहन गप रुसि रहै छै? ई तऽ हर बात पर रुसै छै। अहाँके ई अखन धरि 2 सालमे हम ई डिसाइड नहि कऽ पेलियै जे ई चीज हम करबै तऽ हिनका बुरा लगतै, तऽ ओ चीज नहि करियै। पहिल बेर कैमरा पर ई चीज खुलासा भेल जे श्याम भाई जते शान्त छथि ओते शान्त नहि। नहि छै, नहि छै, ओ खाली बाहरी मतलब टा। कहि सकै छी धमाकेदार खुलासा बहुत। रंजना झा जी के द्वारा धमाकेदार खुलासा। एगो चीज कहू, अहाँके बियाह भेल रहै तऽ परछैन कालमे अहाँके केहन लागल? परछैन कालमे हमरा सने एगो अथी भेल छलै कि परछैनमे ठक बक होइ छै जे, तो हमरा सब पुछलखिन ई की छियै, तऽ हम डिक्शनरी पढ़ने छलियै। ओहिसँ पहिने हमरा एक दूटा के लोक बाबू, ई सब डिक्शनरी लोक पढ़ि गेलै। नहि नहि, कहलखिन कि छियै ठक, ई छियै बक, तऽ हम कहलियै ठक आओर की की भऽ सकै छै सब, तो अपन मैथिली डिक्शनरी छै, ओकरा देखलियै, ओहिमे 3 गो शब्द निकलल, हम याद कए लेलियै कि एकरा पुछलखिन ई की छियै, तऽ हम कहलियै एकरा 3 गो चीज कहै छै, अहाँ सब की कोन कोन नाम देबै? तऽ आब ओ सब बुझि गेलै कि बड़ बड़ पढ़ल लिखल छै आदमी, एकरा से कुछ पुछबै। ओहिके बाद हमरा किछु नहि बुझल, यानी कि हमही उल्टा पूछनाइ चालू कए देलियै, ओ शान्त भऽ गेलखिन ओ सब। मतलब डिक्शनरी पढ़ि कऽ लोकके बुड़बक बनबै छियै? देखै छियै ने हौ, आगाँ से अगर कोनो भी दुल्हा भेटत तऽ हुनका पूछि लेबै, इच्छा पूछि। एगो चीज कहू भैया, अहाँ लग बहुत डिग्री सब यऽ, हमरा पता लागल। जी। तऽ अहाँ इंजीनियरो छियै, एस्ट्रोलॉजरोके डिग्री रखने छियै, एकर की कॉम्बिनेशन छै? डिग्री लैके लेल रखलियै या किछु एहि पर काजो करै छियै? नहि, एक्चुअली एस्ट्रोलॉज, अहाँ इंजीनियर के लिए तकनीकी से छी, अहाँके एखन जे प्रेजेंटमे छियै तऽ अहाँके एडवांस आबऽ पड़त साइंसके थ्रू, लेकिन एस्ट्रोलॉजी छै ओ बहुत प्रारंभिक छै और साइंटिफिक ओकर रीजन होइ छै, तऽ और दुनूमे हमरा ओकरा जोड़नाइ छलै, ताहि दुआरे हम ओकर तरफ रुझान गेल कि हँ जयबाक चाही ओकरा। फेर सिखलियै, ओहिमे लगभग हम 2 गो डिप्लोमा लेने छियै एस्ट्रोलॉजीसँ सेहो। नहि, एकटा क्वेश्चन है हमर जे अहाँ वास्तुके नॉलेज सेहो रखै छियै, तऽ बहुत घरमे होइ छै जे पति पत्नीमे, सास पुत्रमे झगड़ा होइ छै, ओकरा कोन विषयसँ अहाँ देखै छियै या ओकर की दोष होइ छै, केना देखै छियै? नहि, अगर हँ होइ छै तऽ हुनका सबसँ पहिने देखबाक चाही कि हुनका घरमे कतहु नलका या हम हिनकर प्रमोशन नहि करै छियनि। नहि नहि, बिल्कुल। ओतऽ नल या कोनो पानि जगह कतहु तऽ पानि तऽ नहि लागै छै वाश बेसिन या कतहु पानि यदि रुकै छै, that means कि ओ घरमे नेगेटिव एनर्जी छै। तऽ सबसँ पहिने तऽ ओकरा देखियौ कि ओतऽ पानि नहि रुकै, ओकरा साफ करना चाही। आ दोसर कि ज्यादा दिक्कत हेतै तऽ उम्हर बाउंसरी बांसुरीके उल्टा लटका देना चाही घरमे कतहु गेट पर, ओहिसँ अहाँके जे नेगेटिव एनर्जी रहत ओ खतम भऽ जायत। बुझी, अहाँसँ एगो क्वेश्चन जे नीक पुतोहु केना बनल जेतै एखुनका समयमे? एखन इएह बड़ा रहै छै जे देखी ने, ओतऽसँ एलैए आ छमकै छै, देखी स्टैंडर्ड मॉडर्न छौ, रसोईमे नहि जेतौ। एकटा नीक पुतोहु लोक केना बनि सकैए? देखियौ, नीक पुतोहु केना बनि सकैए ई तऽ हमर साउसे कहथिन हम नीक पुतोहु छी कि नहि। नहि तऽ अहाँके लेकिन विचारसँ लेकिन केना? लेकिन हमर विचारसँ ई छै, आइ काल्हिमे लोक हर कोइ चाहै छै कि हम वर्किंग रही, काज करी, घर पर नहि बैसल रही। आब ई तऽ छै जे वर्किंग रहै छै ओ एते घर पर जते घर पर रहै छै जे कनिया से ज्यादा ध्यान दै छै घर पर, अगर वर्किंग होलाके बाद एते ध्यान तऽ नहि, लेकिन फिर भी जे भऽ सकैए अगर ओ करथिन, मतलब ई नहि बिल्कुले नहि छोड़बाक चाही, कनि मनि करैके चाही जे साउसोके लागनि जे भाइ काजो करैया घरोमे करैया, तऽ ओहो मतलब तहन ओहो हमरा सबके साथ देतै। नीक, मतलब ओ जे छै कभी सास भी कभी बहू भी। हँ, ई सोचनाइ के चाही, तहन घर ठीक से चलतै, लड़ाई झगड़ा नहि। आब दुनू आदमी से एकटा कॉमन क्वेश्चन, जे क्वेश्चन ई है, दुनू आदमी जे पहिले बेर देखलियै अहाँ सब तऽ सुनलहुँ मंदिर में देखलियै, ई जगह किया चुनलियै? मंदिर में एक्चुअली हमर सबके पिताजी पुजारी। सफाई नहि देबै, सीरियसली। नहि, हिनकर पिताजी पुजारी छथिन, तऽ हिनकर घर उम्हरसँ पास छलै, तऽ दुनू गोटाके एगो स्पोर्ट पॉइंट छलै आ मन्दिरमे देखलियै। देखलियै तऽ सबसँ पहिने तऽ बिल्कुल शान्त, एतेक ज्यादा कि हमरा लागल कि बाप रे बाप, कियाकि हम पहिने देखलियै, हुनकर कुंडली मंगा लेने छलियै, हम देखलियै। एतौ अहाँ अपन दोष लगा दियौ। देखला से पहिले ही हमर दुनू कुंडली देखने हँ, छै। एक्चुअली हम हिनका फोटो पर नहि गेल छलियै कि केहन छथिन। हम कुंडली देखलियै, हम कहलियै कुंडली हमर कुंडलीसँ मैच करै छै। That means कि हमर भाभी जे हमर सोचने छलियै कि हमर भाभी संग एना हेतै, तऽ ओ देखलियै आ जखन देखलियै बिल्कुल अपोजिट। हम परेशान आदमी कि हम पहिले बेर गलत कोना भऽ रहल छी अपना जिंदगीमे, कि कुंडलीके हिसाबसँ हिनका तमसा हेबाक चाही। बाप रे बाप, आइ लागल छै हिनका, आओर किछु नहि छै। लेकिन तमसा झूठ बाजि रहल छै। तऽ मन्दिरमे बिल्कुल देखलियै कि शान्त। हम ओहि टाइममे बहुते खुश भेलियै कि हम कहलियै एतेक शान्त सौम्य, तऽ हमर जिंदगी पारे पारे। आ पार पार सेहो हैत अहाँके शान्त के बाद। देखियौ ने अहाँके। भौजी, एगो चीज कहू, कोनो अहाँके एहन राज्य भैया के आइ तक पता नहि भेल तऽ अहाँ खोलि सकै छियै तऽ नहि राज? नहि नहि, हिनकर एगो लंगोटिया दोस्त छनि, जहन ई नहि रहै छथिन तऽ हुनकासँ हम हिनकर सारा पोल पट्टी खुलवा लै छियनि। तऽ एगो कोनो एहन राज नहि छै जे हमरा से छुपल होइ। हिनका नहि पता छनि कि हमरा ओ बात पता छै, लेकिन हमरा तैयो ओ बात पता छै। हिनका से अहाँके नीक भी हिनकर उपयोग लंगोटिया हमर दोस्त भऽ गेल छै। नहि, हम आ अहाँके कोनो अहाँके प्रश्न एहन राज जे हिनका नहि पता होनि? हमर तऽ कतेक राज हिनका नहि पता छै। जेना तैयो तैयो बहुत एक राज दूटा छै। पुल खुलल जाय। नहि नहि नहि, एतऽ नहि खोलियौ, नहि तऽ जिंदगी अगर रहै छै। अहाँ दुनू एगो चीज कहू जे पहिल बेर सिनेमा देखऽ संगे कहिया गेल रहियै, याद अइ? याद तऽ अइ कि एक्चुअली हमरा सिनेमासँ बहुते नफरत यऽ, जे सिनेमामे नींद आबि जाइए। हुनका लऽ कऽ देख गेल हेबै ने यौ? हँ, से गेल छलियै। कोनो घटना ओहि संग लागल? ओ तऽ हम कहब। हँ, अहाँ ई हिनका क्या बस अहाँ चुप भैया, अहाँ कहियो बजू। हमसब गेलहुँ फिल्म देखे, ओतऽ मोस्टली लोक पंजाबी छलखिन, तऽ हमसब गेलियै तऽ ओतऽ जे नारी शक्ति वॉचमैन करगर छै एतऽ। ओतऽ जे वॉचमैन छलै सेहो पंजाबी छलै। तऽ ई गेलखिन हुनका एंट्री करै लए, तऽ ओ कहलखिन, "हो भाई, फिल्म एते देखबै ने?" ओ ओ कहलकै, "भाई, की कह रहा तू?" हाँ, मतलब अपन लैंग्वेज। हाँ, पंजाबी अपन में। पंजाबी में कहलिए, "की कह रहा तू?" तो ये इन्होंने बोला, "तू की कहलहक? हमरा सबके अंदर में फिल्म जाय के देखे के छै, टिकट एते लबह कि अंदर में देबह?" तो ओ ओ बंदा हिनकर जे छै मुँहे देखैत रहि गेलै। तऽ हम बादमे हिनका कहलियनि, "अयौ, आ ओ पंजाबी छलै, अहाँ मैथिलीमे किया बजलियै? ओकरा तऽ समझमे नहि एलै अहाँ की बजलियै।" तऽ ओ ई कहलखिन कि ओ पंजाबी छियै, ओ पंजाबीमे जे बजलै, किया बजलै? हाँ, बिल्कुल सही गप ना। बिल्कुल। हमर हिन्दीमे मैथिली बजतै ने, language। हमहूँ हिन्दीमे बजतियै, लेकिन हम मैथिली छी, ओ पंजाबीमे किया बाजै? मातृभाषा सर्वोपरि। मातृभाषा छै। हँ। हमसब एकटा छोट छिन विराम लै छी, तत्काल अहाँ जे छै से जे चलै छै से देखियौ। समैध, कान खोलि कऽ सुनि लिअ, जेहने सुंदर हमर बेटी ये तेहने सुंदर गहना होबाक चाही। हँ हे ये, सुनै छी? समैध समधिनी कहलनि हेँ जे जेहने सुंदर हमर बेटी ये ओहने सुंदर सुंदर हमरा गहना गुड़िया चाही। हाँ, ठीके कहलनि हँ। चलू अखने मनपौर वाला झाजी के प्रतिष्ठान लक्ष्मी ज्वेलर्स बेनीपट्टी, किया तऽ बबलू झा कलकत्ता से गहना गुड़िया के एक से एक डिजाइन सब सीख के आयल छै। हाँ ये, ई तऽ बेनीपट्टी में सबसँ विश्वसनीय प्रतिष्ठान छै जे विगत 14 साल सँ अपन सेवा दैत आबि रहल अछि। प्रोपराइटर बबलू झा, मोबाइल 9905029004। फोन 06271 290 222। अहाँ सबके ई प्रचार केहन लागल? आशा करै छी नीके लागत। हमर सबके ई एकटा एक्सपेरिमेंट छलै आओर आगाँ एनाहिए होइत रहतै। अगर अहूँ सबके अपन व्यवसायके प्रचार करेबाक अइ तऽ अहाँ सब हमरा सम्पर्क कऽ सकै छी। तऽ आउ चलै छी, हमर सबके जे एकटा राउंड होइ छै चटपट, ताहिमे। यौ, की कहू, सुशांत भाईके आइ पेट झड़ी धऽ देलकै हेँ। एक ना हमरा पकड़ने रहए, दुनिया नहि छै, एहि हाथे करू एहि हाथे पाउ से वला गप छै। तऽ चटपटमे सीधा भैया क्वेश्चन पूछब, अहाँ आंसर देबै। अहाँसँ पहिल क्वेश्चन अइ, बियाह से पहिले कोनो क्रश? हँ, 10वींमे। 10वीं। भाभी, अहाँसँ, बियाह से पहिले कोनो एहन मौका छलै अहाँके? अगर बियाह से पहिले कोनो मौका भेटतै बॉलीवुड सिंगर के साथ शादी करके, तऽ अहाँ किनका साथ करतियै? शाहिद कपूर। भैया, अहाँसँ, दालि भात चोखा या चिकन? दालि भात चोखा। दालि भात चोखा। भाभी, अहाँसँ, साड़ी या जींस? जींस। भैया, अहाँसँ, अगर अहाँके नहायके लेल देतै तऽ पोखरि, धार, कल या शावर? धार। धार। हँ। ताहिके बाद भौजी, अहाँसँ, भैयाके कोनो एहन गलती जे बार बार करै छथि? बहुत। खाना खाइके बाद भूख लागल रहै छनि तैयो कहै छथिन नहि खायब, नहि खायब, नहि खायब, आओर तब अहाँ से एकटा अगिला क्वेश्चन, जामुन गाछ पर चढ़ै के लेल कहियो मारि खेने छियै? नहि, चढ़ै लेल मारि नहि खेने छियै, लेकिन चढ़ि कऽ मारि जरूर खेने छलियै। चढ़ि कऽ मारि। अहाँ से अगिला क्वेश्चन, मैथिली के कोनो फेवरेट सॉन्ग अहाँके? दू लाइन। देखलहुँ देखलहुँ जहन से अहाँके किछु नीक नहि लगैए। अहाँ सिंगिंगो ट्राई कयल करू। भैया, अहाँके अगिला, मिथिला के कोनो एहन जगह जतऽ अहाँ बार बार जाय लए चाहै छियै? श्यामा माइ मंदिर, दरभंगा। दरभंगा। लास्ट क्वेश्चन भाभी अहाँसँ, अगर टाइम मशीन रहितै तऽ अहाँ कोन एजमे जेनाइ पसन्द करतियै? हम तऽ प्रेजेंट में रहनाइ पसंद करता हूँ, कियाकि ई जे टाइम यऽ हमर जिंदगी के सबसे सुहावन। तऽ हमर सबके ई सेशन छलै चटपटके, जे दुनू प्राणीके अहाँ सब देखलियनि कते कॉम्बिनेशन छै। आब हमसब प्रोग्रामके लास्ट दौरमे आबि गेल छी, तऽ भैयासँ एकटा लास्ट क्वेश्चन करबनि जे भैया, अहाँ मैथिलीके प्रति समर्पित छी, तऽ अहाँके एहन कोनो फ्यूचर प्लान जे मिथिलाके लोक सबके ओहिसँ फायदा भेटै? हँ, जेनाकि अहाँसब जनितो छियै कि साहित्यिक चौपाड़िके थ्रू हम मैथिलीसँ जुड़ल छी, साहित्यिक अनुरागी छी, जतऽसँ सिर्फ मैथिलीके लेल हम साहित्यिक जोड़ै छी लोकके। दिल्लीमे छी तऽ दिल्लीमे लगभग 3 साल कम्प्लीट भऽ गेल छै, चौथा सालमे लागल छै, तऽ उएहमे लोकके धीरे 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 जोड़नाइ कि जाहिसँ मैथिली बढ़ै, मैथिली पढ़ै, मैथिली बाजै लोक। एकटा एस्ट्रोलॉजर अहाँ छी, ओहि सन्दर्भमे अगर किछु कहै चाहिए तऽ? एस्ट्रोलॉजी छै, यदि कथी कहबै एस्ट्रोलॉजी? हे भैया नहि बजै छथिन। देखियौ, चैनलके प्रमोशन केनाइ बहुत जरूरी होइ छै। भाभी, कनि द मैथिली के किछु कहियौ तऽ। तऽ मैथिल के लिए हम ई कहै चाहै छी कि मैथिल जे छै अपना आपमे एक बहुत नीक लैंग्वेज छै, आओर ओकरा पिछड़नाइ नहि चाही, लेकिन पहिले पिछड़ल छलै, लेकिन आबक जे युवा छै ओकरा आगाँ लऽ जाय लए बहुत प्रोत्साहित छै, ताहि दुआरे आब आगाँ बढ़बे करतै। लेकिन अहाँ सबसँ रिक्वेस्ट यऽ कि द मैथिल चैनल अहाँ सब देख रहल छी आओर एकरा सब्सक्राइब लाइक केनाइ अहाँ सबके अनिवार्य भऽ जायत, कियाकि एतेक नीक नीक जे बात करै छथिन, किछु खुला सेहो करै छथिन, चटै छथिन आओर खुदे अपनो आपके चटबैतो छथिन कहियो कालके। चटनाइ तऽ काज छै हमर सबके। तऽ अहाँ सबके ई शेयर करबाक चाही सबके आ देखनाइ चाही। तऽ अहाँ सबके फेरसँ बहुत बहुत धन्यवाद जे हमरा से एलहुँ। तऽ ई छलथि श्याम झा आओर रंजना झा, जे एकटा स्वीट कपल छथि। हम आइ हुनका बहुत चटलियनि। आशा करै छी अहाँ सबके ई वीडियो बहुत नीक लागत, आओर अहाँ सबके अगर किछु क्वेश्चन है तऽ कमेंट बॉक्समे आबि कऽ अहाँ सब अपन क्वेश्चन राखि सकै छी, आओर अगिला एपिसोडमे जे छै एहिसँ एहने क्वेश्चन, एहने धरगर स्वीट कपलके साथ अहाँ सबसँ बहुत जल्दी हमसब मुलाकात करब। ताबे तकके लेल अहाँ सब मैथिली देखू, बाजू। जय मिथिला।